चिन्ह अभी देखले होबै, आयल होबै तऽ जे सब आयल होबै से देखले होबै। चलू मांगि रहल है की मांगि रहल है। हेलो दोस्त, केना छी अहाँ सब? I hope कि अहाँ सब बढ़िआँ होबै, है ना। हमसब फेर नया ब्लॉग लऽ कऽ चलि आयल छी हम महोत्तरी जिलाके बहुत चर्चित मंदिर सोनामाय मंदिर, जे दशहैमे 10 दिन मेला लगे है, ओहे में अथी मंदिर हमसब आयल छी, तऽ अहाँ सबके देखाबे जा रहल छी। तऽ चलू वीडियोके शुरू करै छी। एक तली अहाँके नजारा कैसन है से। देखियौ तऽ फाइनली हमसब भीतर जाइ छी, देखै छी भीतरके नजारा की केना है। देखियौ भीतरके, ओहो एते बढ़िआँ। देखियौ तऽ अभी बहुत बढ़िआँ बना देले चारू भर बैठेवला। और भीतर जाइ छी हम, तऽ वीडियोके देखैत रहब एहने और अहाँ सबके बतबैत रहब ने वीडियो केहन लागल। व्यू के देखत रहै छै। ई मंदिर है सोना माई के मंदिर, एहिके परिक्रमा करे पड़ै छै पहिले 5 ताली, है ना, आ तब ई दर्शन करे पड़े है। तऽ चलू परिक्रमा करै छी हम। फाइनली पर 5 ताली होइ छै जे फेर आब हमसब कऽ लेली है ना। आब चलै छी कि भीतर, देखिए भीतर जाके देखै छी। तऽ भीतर देखी माता है, माता ये मेन मंदिर सोनामाय मंदिर ये है, जेकरा बहुत दशमी में बहुत भीड़ होइ छै आ ये बहुत आदमी सब अबै छै देखे लागी माताके। बहुत शक्तिशाली माता, कुछो होइए अहाँके तऽ माता लग आउ एक ताली आ माँगि लू, ओ पूरा भइए जायत अहाँके। देखियौ हमर दोस्त माँगि रहल है की माँगि रहल है। मंदिर अहाँ सब देखली तऽ कथी मंगली है ना, मांगि लेब है ना, माताके देख लू और मांगि लेब जे मांगेके है से, है ना। बहुत शक्तिशाली माता है। देखिए ऑफ साइड है मंदिर। तो बाहर में हम सब अभी ये माता है, हमसब घुमि रहल छी। अभी बहुत फ्री फोन मिलत की बादमे दशहैमे जे मेला लगै छै, 10 दिन मेला लगै छै, बहुत भीड़ रहै छै। देखियौ देखिए भगवानके तऽ चिन्ह अभी देखले होबै, आयल होबै तऽ जे सब आयल होबै से देखले होबै। चलू घुमि लेलियै ना सब तर। देखिए तऽ मंदिर के चारू भर घूमि के देख लै छियै ना। देखिए किछु और ये ठंडो बना दिले है ठाढ़ होय वाला है, है ना। बाहर अब जूता उता लगा के देखियो कि व्यू एक ताली यहाँ बाजार लगी है, रे बुध के बाजार लगी है। देखियो पूरे के व्यू देखियो मस्त से ना। बाहर अब जाइ छी, ओहो बाहर चलि एलियै हमसब। वीडियो केहन लागल? वीडियो बढ़िआँ लागल तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै ने, नया छै चैनल पर तऽ। और एहने वीडियोके अहाँ सबके नया नया वीडियो लबैत रहब हम। बाय।